लागल। अच्छा अच्छा। देखो बेबी, धिया पुता के पता पर कते धऽ देने है, जियान नहीं होते के ना परसे हो हूँज के हूँज अबै है खाइ है। की कहियो, टेंशनो भऽ रहल है। आ पैसो न दे है, खाए है तऽ पैसो दे है ने। पैसो दे है? तऽ एक चंगेरा पैसा झरले। हाँ। हाँ। चलो ठीक है, तब तो ठीक है। पुनः एक आदमी के नौता देने छी, चिड़चिड़ आदमी आपके बैठल है। आ जसो तऽ तोरे न चलता। गे बौआ, गे केना के चलि गेले घर दुआर सुन कऽ के। गे चुप ना बौआ, चुप ना। सबके बेटी जाइ है ने, तोरे एगो गेलू हँ। तू केना चलि एले घर छोड़ के? तेहने सबके बेटी जाइ है। चुप, नहि कानू, चुप। गे केना करबै गे? सबके रहऽ पड़ी है, बर्दाश्त करऽ पड़ी है। आ रहि रहलै है तऽ कोनो कोनो सामान ताकि ताकि के घुमि घुमि के अंगना में खाइ रहलै है। चुप ना, चुप ना बौआ, चुप ना। गे के आब हमरा चाह बना के पियाते गे? आब अपने बना के पिए, दुनिया के रीते ये है। हा के काढ़ के खाय लागी देते गे? दुनिया के रीतिये ये है तऽ कथी करबी हैं? गे एको राति ने देह में होश बुझायो बौआ। ई चलि परम्परा गेलै, है। चलि गेलै। चुप चुप। काल्हि हम छोड़ि के एलियै, बिहान तू छोड़ि के एली, सब अपन अपन नैहरा छोड़ि के अबियै। चुप। गे बौआ, केना के चलि गेलै? दामोदर जी, नमस्कार। नमस्कार। कैला कोने छियै ना? के छी अहाँ? हम दही वाला। दही वाला? हाँ, पैसा लेबै लिए। अखनी बिदागरी भेलै ने, पैसा तोरे चाही? दूध वाला सब माथा पर बैसल हमरा। जा, एखन तऽ नहि होतौ पाइ ताइ। अब हर हिसाब करबै तब ने। तऽ कहलियै रे हिसाब अभी। अब तो कहबा तऽ अखने कऽ लेबै। काम है ना हमरो, ए दिअ पड़तै तोरा ना। काम है, हमरा काम नहीं है? आँय, अखन तऽ एते जैसे टेंट लागल है ते नहीं ने मान सब छिते तो कंठ पर सवार भऽ गेला। उधारी लगे नाम कमाइ छ तो। पैसा लाबऽ, पैसा। हे मर्दे, तू हमरा टेंशन केला दै छ? हे, कोनो पैसा नहि हे। भोज केली तऽ काल्हि एते पैसा पड़लै। तऽ उहे नहीं। पैसा लाबऽ ने हमरा। नहीं सिखाबा हमरा, हमरो लग पैसा है। जा जा जा, एखन तऽ दोसर बेर अइहा। जरूरी छलै कि दऽ देबै तऽ काम चलि जेतै। जा ने, कहलियौ तऽ जा ने। एखन तऽ ओहिना टेम्परेचरमे छी। साँझमे अबै छी, हमरा देब तऽ जरूरी है। नमस्कार। जा जा जा। दही जाना जाना। उफ। नमस्कार। नमस्कार। तो के छ? हलवा छै। ए, हलवाई? हम्म। कोन हलवाई? भनसा के, भनसा नहीं के लिए भोज। ए, ई भोज तोही केने रह? हाँ। अहाँ तोरा देखलियो ने कतौ। तब हमर चलबा सब रहलियै ने। ए, चेलवे सब से करबाबै छ? बात करै छो तू आ चेलवा से करबाबै छो भोज? हमर सब कारीगर सब देह पे चढ़ल है। सब गोटा चढ़ल देबै अथी ढौआ अथी काम करै लिए ढौआ मांगे है ढौआ। रे तोरा कारीगर चढ़ल हो, हमरा तो गोरोगर चढ़ल है, कारियोगर चढ़ल है, हम केकरा कहिए? हैं, भरि गाँव के लोग जकरा नौता देली सेहो नहि देली सेहो काटि के खेलकै। तऽ बड़का भोज रहल कैले नहि तऽ नहि कहत। दिमाग खराब करै छै, जा ने एखन तऽ। तऽ ला तऽ साँझमे अबै छियै। हाँ जा जा, साँझमे अबो रखले रहिया। साँझमे अबै छै। तोरी के सब कंठ पर चढ़ल है, जाही पड़लै हिसाब करऽ लागी केना केना पड़ल है से। ए उजाली वाला कॉपी कनी लाव तऽ। देखै छियै हर हिसाब कऽ के के केना है। कहलियै सुनू ने। हाँ माय है, भाय है, भौजाई सब है, आरो तऽ चले गेलै। हुनका मछली आनि दियौ ने 10 किलो। 10 किलो मछली? हाँ। सब गोरा खाते? रहि गेलै से सब खाते नहीं। हाँ से तऽ खाते। अच्छा ठीक है, पहिने हर हिसाब करब ने, बड़ टेंशन है, चारू भर के तगेदा अखन तऽ हमरा मुड़ी पर है, बुझली कि नहीं? कथी कहू हम? उ तऽ रहबे करते, कर कुटुम तऽ चलि जाती ने बिहान। अरे बाबा ठीक है, बिहान चलि जाती तब आइ पहिने हर हिसाब करै छी तऽ आनि देबै। अहाँ कहि देली तऽ हम बुझि गेली बात। हाँ। सुनै छियै माछ मंगाबै छ। हाँ तऽ आब कहलियै कनि हिसाब कऽ लै छी। नहि तऽ दीदी दीदी कहलकै जे माछ पहुना जे है से मंगा रहल है, ताहि लऽ कऽ। अरे तऽ दीदी के कहितो तऽ ने एगो ढोल लऽ लेतै आ सौंसे गाँव तोर दीदी पिटतो ढोल, डम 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 माछ मंगा रहल छी। केहन बात करै छै? देखो ने हिसाब में भोज देलियै ने कैस कऽ, हैं, कम नहि ने खर्चा केलियै। से तऽ छै, पूरा गाँव खेलकै। खेलकै ने, जकरा मन नहि भेलै सेहो खेलकै। हाँ आब देखो जैसे ढौआ कते कते देने है, हैं। आब ई भऽ गेलो राजा राम मंडल आरो कई आदमी आयल रहे हो ओ राजा राम? राजा राम लमसम 2 आदमी आयल छै। 2 आदमी आयल है ना? देखो 21 रुपया दऽ के गेल है। माने ई कोन ईमानदारी के बात भेलै? 2-2 आदमी खाते 21 रुपया देते हो हैं? तऽ ई पैसा से कोन मतलब है? भोज खाय लए आयल छलै ने, तऽ भोज खा के गेलै। भोज खाय लए आयल छलियै, भोज खाय लए आयल छलियै। अरे वो ना जैसे होटल में जाते शाकाहारी खाना खाए 150 रुपया से कम ले तो नहीं। तो तू होटल थोड़ी खोलने चला, भोज नहीं केने चला। अरे 150 रुपया से 2 आदमी आयल छलै, 300 रुपया भेलै, 21 रुपया दऽ के गेलै, कते घाटा है हमरा? 279 तऽ तू रुपया के नफा लागी भोज केने रह, नफा लागी भोज में ओनाहिए अबे है लोग, 4-4 आदमी से खा के जाए। चुप। मनोज तिवारी ओ 4 आदमी आयल छल। 4 आदमी छलै ने? हाँ। हो मेरा माथा नहीं काम करे। कथी भऽ गेल? साला 4-4 आदमी खा खा के गेल है आ 51 रुपया दऽ के गेल है। 51 रुपया दऽ के गेल है। नौता जते आदमी के देबह ओते आदमी नहीं होते। एक आदमी के देने रही नौता, एक आदमी के 4 आदमी आले, 51 रुपया 4 आदमी के कते भगली से बुझल? 600 रुपया भगले। तू सब दिन कंजूस जका सोचे छ, तै दुआरे तोरा बुझाय होना। मनोहर यादव, आह 250 रुपया देने है। कै आदमी आयल रहे? अकेले रहे, हम देखलिए। देखो ई भेलै जे से बात, भरि गांव में मनोहर यादव मर्दाबा उहे है। हाँ, मतलब 250 रुपया देने हैं, एक आदमी खेलकै, 250 में 150 रुपया कटि गेलै, 100 रुपया के पूरे फायदा है। बेचारा बड़ नीक आदमी है मनोहर यादव है। हाँ, ओ तऽ बुझाइ तऽ नहिए है, पैसा देने है बेसी तऽ तनहिए ने भेलै। ठक्कन लाल पूरे परिवार के धिया पुता बहु पुतोहु सब आयल रहे। आ देखो तो एको रत्ती लाज नहीं लागल है। 31 रुपया हमरा तो मन करिए जाके सबसे मार करती। हाँ तो कर ना मार, के रोकने है तोरा? नहीं नहीं, भोज खा के गेलो जैसे 31 रुपया देते। सौंसे गाँव में तू पहलवान छ ने, जा ना पहलवानी लड़िया। हमर माथा नहीं काज करी हो बाबू, हमर माथा नहीं काज करी हो, एना करै छी। पहुना अस्थिर दिमाग से सोचा, ठीक है? आज नहीं रुक, आब कनी नोता वाला देखै छियै। देख ला बेंगा वाला। घर के गार्जियन तू ही छ? हाँ तो के नमस्कार। नमस्कार। हम डीजे वाला भेलियो। डीजे वाला? हाँ, कल वो पैसा ओकरा से पूछी थी तो उ कही उ देते, ओकरा से पूछते कही उ देते, आ जे बन्हलकै तकरा देखबे नहीं करै छियै। हाँ तो पैसा तो हम ही देबे। तो लाबो ना पैसा। अब अखने दे दियो। हमरो स्टाफ सबके दिए पड़े है ने। अरे तोरा स्टाफ सबके देबे पड़े हो तो कथी करियो? पहिने हम हर हिसाब करब तकर बाद ना देबा। हिसाब करे है तब the देता। ओ भरि गांव धमाल मचबै वाला हमही छी डीजे लऽ के, आ हमरे पैसा में तू लेट करबा। भोजपुरी गीत? हाँ। अच्छा, कौन गीत बजेली भोजपुरी? डीजे वाला भेल छोरी तोहर सैया गे, इहे गीत खाली कहे रही रही के रिपीट करा, तो भरि गांव उहे गीत बजैये। ए उहे गीत तही से बजेली? हाँ। आ वही उत्तरवारी टोला में जे मारि करा देली सार, एहन एहन गीत बजा कऽ तो पूरा जे बिगाड़ै छी चौगम्मा के। हे तो हम बिगाड़ै छी? हमरा कही बजब तब ना हम बजबै छियै। तोरा कहै हौ? तो कही नहीं बजब। तो एना कर, जे कहलको बजाबऽ के तकरे से पाइ लऽ लेगा। जो ओना केना होतै? केना नहीं होतै, जबरदस्ती। हे कथी चुपना? ई सार से पूरा जे है से माहौल खराब करने है सामाजिक। भागिए से, भागिए से। हे ढोआ देबो तब। कथी के ढोआ देबे? कथी के ढोआ देबे? ओना नहीं करबा दे कथी ओना बात करबा? एकरा कहली बजाव के भोजपुरी गीत, भोजपुरी गीत बजेबे तो। आ भोजपुरी नहीं बजे त गारि पड़ी त हम कथी करिए? गारि पड़ब, जे गारि पड़ू से ढोआ देतौ। जो जे कुदलो एना एना क के ना से ढोआ देतौ। तो तोरा त कर कुटुम सब रह के रहे, जे रहे ओकरे से लेगा। सुना ना, जा तू बोला, हम तोरा बात करा के दिया देबो। जा तो हमरा आइ साँझ में पैसा मिले जाय। जा साँझ में आबिया, साँझ में। अखन दिमाग कनी जे है ना घसै गेल है, तै लऽ के ना बात करे होते ला। तो तू बैठ तो ना। अरे सार हमर दिमाग घसै गेल है। नहीं तो ओना ओना बात करे, हमर दिमाग घसै गेल है, माथा खराब कर जेतो। तू बजबे करे छ तना। कोई पैसा ले ले आवे है, काम के नहीं है, मेहनत के नहीं, तबे ना पैसा ले ले आवे है। चुप जा बैठ, जे मुँह में आवे तो से बाज देतो। माछ वाला के ऑर्डर दह जल्दी। हाँ माछ खोला, माछ काट के जेतो सार तोरा। माछ खेबे त आ केहन हमरा एठिन जाइ छ त माछ के कुटिया, बड़का बड़का माछ के आनि के कुटिया खिबै छियै, ऊपरे में आवे। बेना वाला कुटुम 500 रुपया कते देने रही ओकरा? मतार मरल रही त। हाँ 500 देने रही। चलिए ठीक है। खौजरी वाला कुटुम 250। सब तो बेसिए बेसिए पैसा देने है। 250 ओकरा हम 500 देने रहिए। तू 500 दे वाला लगे छ? सबके 21 रुपया से बेसी तो दैत नहीं हेबा। 250 जैसे। हाँ पिपराढ़ी वाला कुटुम 1000। हाँ ई ठीक है, पिपरारी वाला, पिपरारी वाला ठीक है कि 1000 देखो देलकै। ओ धनिक मनिक है ताहि दुआरे देलकै 1000। हाँ। गरीब आदमी है तो कतऽ से देतौ? अच्छा रमौल वाला कुटुम तो या तोहर आलो 201 रुपया। ए सर 201 रुपया दै छी। तऽ हमरा लग जते रहतै ततबे ने देबै। देली 201 रुपया आ एक खोजै छै माछ। माछ खेबा? काँट नहि गिर जेतौ जीव में? काँट गिर जाइ छै, खीबे के मोन नहि तऽ। ये माछ तऽ आइने दियौ, हमर भाई के हुनका पिए ही एगो बोतलो आनि दियौ। बोतल? बोतल लेतौ? बोतल लेबै? बोतल लेबै? कते मार छिकला? बोतल दै छी ना, ना बोतल दै छी। दीदी आइ दिन सामने एबो। नहीं नहीं डाली पर दै छै 225 रुपया। माछ खेबै? दीदी आइ दिन सामने एबो तो राइट ने। चल मार छै हमरा भाई के, माछ खाते नहीं। सबके बेइज्जत कऽ के छोड़ि दे। सबके बेइज्जत करबे करबो। छे तेहने खानदान के, छे ते तेहने खानदान के। हैं चल ना, चल ना तोरा देख। भागे भागे समय गेलौ। माछ हम खियाबै छियौ, माछे नहि खेबै छै तोरा सबके। कहलकै जे माछ खा या दारू पी।